भेल कहली भौजी कथी के लड़ाई झगड़ा हो रहल है जे लेभान कान रहल है लड़ाई झगड़ा हाँ केकरा से अहाँ से लेभान के बुझ आ यौ त अइबे नहीं केले रात में त केना के लड़ाई झगड़ा होता है बुझो अइबे नहीं कलखिन रात में नहीं हम अकेले सुतल छलिए भरि रात के दाई के दाई कतऽ चलि गेलखिन लेभान तऽ हमरा की पता आँय आँय देखियौ कतौ काने के आवाज आबै कि नहि आबै है देखी दाई कमहर से आवाज नहीं सुतरी उठू रा कते अगर कते नींद मुँह जगले है नींद भऽ के गेलै। कतऽ कहने है यार यहाँ तऽ हमहूँ अहाँ से पूछि रहल छी बुझ कहाँ कोई है गिदा गिदा कतौ से आवाज आबि रहल छै की भेल भौजी अतः सा देखियौ तऽ एहिमे सा के में कहि रहल है हम की जाने गेलियै हम वही से ना पूछै छी इएह ने सब आवाज आबि रहल छै हाँ बाबू गई माय गई नाक थूर देलक हमरा।